माई रे माई मेला। एजरा की करै छै रे? देखे नहि छौ, सफाई करि रहल छी। हैं, बड़का सफाई करे वाला भए गेलै। माँ केना गेलो? घर अंगना निपते हेतौ। घर अंगना निपता हेतौ? की मतलब घर अंगना निपता हेतौ? ई नहि कह पार छै कि वहूँ सफाई करि रहलो छै। तोरा जकरो नहि बातक मत थै छी। हैं? अच्छा अच्छा ठीक छै। अच्छा इने सुन, चंदो ले ले रहो कोई मेला के। तोर है जकरो बैठारी नहीं रहे छियै जे यहाँ सब देखते रहबे। की कहले? हम बैठारी छियै? हम साफ बैठारी, हमरा पास कोनो काम नहीं छै। तबे की 4 बजे भोर में उठे छो, चल जा छो मूर्ति देखे। ए, चिल्लर मारा लूर छो रे। हैं, लूर छो एको रती। सुबह सुबह भगवान का दर्शन करना बहुत लाभदायक होय छै। तोर है जुकना नहीं है ना, बिहाने बिहान रोटी चीनी लेल है उठे छियै। चिल्लर मारा के। हाँ हाँ, जे अपना घरक मंदिर में एको गो अगरबत्ती नहीं जलेलकै, वहाँ मंदिर जाके भगवान के दर्शन करे छै। ई कोन बात करे छै तोरे? आँय, ई कोन गप करे छै तो? पूछ यही भगवान से पूछ। कल हो नहाय सोना के एकदम से चकाचक तेल फूल लगा के 10 गो अगरबत्ती जलेने छियै। जलेलहो सही है, पहिने जाके पेट पूजा करिलहो, तबे नहलो, तबे ओकरा बाद आबे के अगरबत्ती जलेलहो। हाँ तबे की भए गेलै? पढ़ले छै कहिये किताब उल्टा के? आँय, दिन भर तक घुरे में रहे छै। पढ़ले छै ओहिमे कबीर जी के उल्टा बानी, पहले खाय ला, ओकर बाद जाके पूजा कैला, ओकर बाद जाके नहाबो। पेट में खर ने आ सिंघी में तेल। भगवान ने ई नहीं कहे छै कि तुम भूखले मरी जा, हमरो पूजा करते रहो। भगवान ने ई कहे छै पहले तो खा ले नुनू, खा ले पहिने, खाय पीबी के मोटो ताजा हो जो, तब जाके तोरा मन हेतो ने, तब जाके हमरा अगरबत्ती जलई। अगर सब तोरे जकनो करते ने तब ई दुनिया जे 50 साल में उनटते से एखनिये उनटिसते। हमे तोरा से बहस नहीं करे छिए, आज तक तोरा से बहस करे में हमे जीते नहीं पारले छिए। चिल्लर मारा कहीं का जीतो नहीं पारबो। की हेलो? कुछ नहीं होले, उ कह रही हूँ कि खाना बनी गेले। बिहाने बन उठा छो, खाहिल मार करे छो। अभी खाना में लेट छे। खाना में लेट छे? की भए गेलो छौ तोरा सबके? 10 बजे चलले, अभियो खाना में लेटे छे। जल्दी खाना बनबो जल्दी, हमरा भूख लागल छे यहाँ। भूख लागन के कुछ जब तक घर अंगना बर्तन बासन कपड़ा लत्ता जब तक साफ नहीं होतो और जब तक पूजा पाठ खत्म नहीं होतो तब तक खाना नहीं बनतो। ई की बोले छो है? तो तब तक तो हम भूखे सुखी के लकड़ी भए जेबै। एतना टाक बच्चा बिहाने से काम करी रहल छै, एकरा भूखे नहीं लागल छै और तो भूखा लकड़ी हसबो सुखी। अच्छा अच्छा ठीक छै। ठीक नहीं छै। हलाई पर्ची देखो नी सौदा ले ले। हैं? सौदा? हाँ। बतबो बतबो, अखनी दोकानी सौदे आनबे, ओकरा बाद खाना चढ़ेते, कखनी बनते, कखनी हम खेबे। हो बाबू, आइ सुखी के हम लकड़ी बेचबे। अच्छा ठीक छै। पैसा दो न, पैसा कहाँ दिल? राती जब 500 दिले रहन उ कहाँ दिल? अरे उ 500, उ 500 के हम सौदा आनिए, मेला में फिर खर्चा होते तो पैसा तो देबो। हैं? पहले तो सौदा लगाबो ने, बाद में देखल जीत। मेला 2-3 दिनों लागे छै। 2-3 दिन छै त एकरो मतलब कि हम अपने पैसा खर्चा करी दिए, अपनो पैसा नहीं दिए पारे छो। पप्पा यो पैसा मम्मी एक छिके। और मम्मी देले के छो? पूछे ने के देले छो? हम ही देले छिए पैसा रे। तो पैसा कतो दो, हमरा हाथ में पैसा अयला के बाद हमरे हो जाय छै। ले ला यो हो पैसा ले ला। मम्मी हमरो दे दिया 100 टका मेला देखे ले। ठीके से चल ले लियो। मम्मी मम्मी छोटका बसका बेचे दियो, टूटी गेलो छो। अरे ई बक्सा कथी लनले रे? एमे जेवर तेवर छै रे, तोरा बापो से चोरा चोरा के जेवर बना के रखले छै। वही से के लिए पप्पा के जमा पैसा कहिने न रहे छै। आबे दे पप्पा कहबो। हे बेटा नहीं कहियो, नहीं कहियो। नहीं कहबो, लेकिन हमरा 100 टका दिया है तो मेला देखे ले। अच्छा बेटा 100 के बदला हम 200 टका देबो बेटा, बापक नहीं कहियो। देखा मम्मी जब तक पैसा मिलते रहतो तब तक नहीं कहबो। अच्छा ठीके छै, जो हमरो न मोहि धरिया। की जमाना आबि गेल छै, 12 1 बजे चले, अभी तक खाना नहीं बनल छै। ओहो एखनी सौदा देबै आब तब खाना बनेतै। अरे कना गेला रे छोरा? ए ये हला हला हला, जल्दी से खाना बनबो यार, नहीं तो हमरा भूखो से दम चली जेते, लिए जेते हमर। हला पप्पा एक दिन भुखलो रहे ने पारे छो, कोन चीक मार देनो छको। चुप कर भाई एकरा, हैं? यही हमरा ज्यादा दिमाग खराब करी रखले छै। तो भूख से मरबे बाद में, एकरो बात सुनि के मर जेबे हम पहले। ठीके त कैसन छोड़ो। हैं? एकरा पकड़ो, तनटा पकड़ो। ए देवी जी, तोरा प्रणाम करै छियौ, तोरो प्रणाम करै छियौ रे छोरा, प्रणाम करै छियौ। जखनी खाना बनबै के हेतै तखनी बनैयो, समझलो? हो बाबू, भूख से लागै छै मरी जेबै आब। बाबा सुतलो छै। ए रे छोरा। हाँ। खाना बनी गेलै रे? हाँ। हाँ, बनी गेलै ने? जो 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 जल्दी से परसि ले लिया। अरे रुक रे, खाना नहीं परसलो जेते, जब तक नहीं आयल हेतै तब तक खाना नहीं परसा पारे छै। ई बात हमहूँ कहल चाहलियो मम्मी, पर सुहैस नहीं लहिले छै, देह तो महकै छै केना पप्पा के। ओ अते देरी से नहीं महकै रहियो नहीं रे, अब खाके टाइम होले तो महके लगलियो। देखो पाउटर कबीर का बोली नहीं चलता, लहिबो तो खाल मिलथो, नहीं तो को पाले छो। एक तो खाना 1 बजे बनलो छै, ऊपर से भूख से मरी रहलो छिए, और ये सब कहै छै ऊपर से लाबल। जाके देखो दोसरा घर में त बिना लहिले बिना पूजा करले कोई नहीं खैले होत। दोसरा के हमें ठिक्का लेने छिए की? हे देखो ठिका लो चाहे नहीं लो, बिना लहिले खाल नहीं मिलतो। तहूँ कुछ बोलबे? हमरा इतने को कहना छै पप्पा, यही की तो लाहिए ला। जो जो सबको नहीं खेबे, नहीं लहेबे, नहीं खेबे। अरे दिन भर भूखलो रहिए गेलिए, अतना देर आरू भूखलो रही जेबे। बुझबे कि आइ हमरा उपास छै, पहली पूजा के दे देबे साँझ जाके। लड़मारा कहीं का नहीं खाल देलके। प्रणाम भैया। देखलो देखलो नहीं सब की करलके, साफे हमरा खाल नहीं देलके बिना लहिले, अभियो तक नहीं लहिले छिए। आब जइबै लहेबै तब खैबै। चलो ठीक छै, हम तऽ खाना उना खा लेबै, तहूँ सब खा लियो। और जे छै साथ साथ हमरा वीडियो के लाइक करी दियो, चैनल के सब्सक्राइब करी लियो और वीडियो के शेयर करी दियो, ठीक छै। और नवरात्रि के हमरा तरफ से ढेर सारा शुभकामना। और दुर्गा पूजा के जे छै मेला बढ़िया से देखियो, तो सब लड़ाई झगड़ा भुला जियो, ठीक छै। मिले छिए अगला वीडियो में, तब तक के लिए की करबै? Bye bye. हाँ बाय बाय, धन्यवाद। चल रही बे, निकाल शैम्पू। बांध के पटके जय मां दी रट के।